जय मिथिला, मिथिला जय जय मिथिला चैनल पर अहाँके समस्त मिथिलावासीके हम स्वागत करै छी। आइ हम अहाँके दर्शन कराबै छी मिथिला हाटक। पहिले हुनका बारेमे जानि लै छी। मिथिला हाट मिथिला क्षेत्रक एक अनोखा बाजार अइ, जतऽ मिथिला संस्कृतिक विभिन्न रूप देख सकै छी। ई हाटमे मिथिला पेंटिंग, हस्तकला, घरेलू सजावटक सामान आओर पारम्परिक कपड़ा आदि सब भेटै छै। मिथिला हाटमे हाथसँ बनाओल गेल विभिन्न तरहक सामान, जाहिमे साड़ी, पाग, मखाना, मधुबनी पेंटिंग आओर माटिक बर्तन सेहो शामिल अइ। एतय कारीगर अपन कलाके समर्पणसँ एहि सामान सभक निर्माण करैत छथि, जाहिसँ लोक अपन संस्कृति सङ्ग जुड़ल रहि सकैत छथि। मिथिला हाटमे जाहिसँ एहसास होइत छै जे हम अपन संस्कृतिसँ जुड़ल छी। एतय मिथिलाके पारम्परिक भोजन, स्वाद आ उत्सव माहौल सेहो भेटैत छै। ई हाट केवल एक व्यापारिक स्थान नहि, बल्कि एक सांस्कृतिक मिलन स्थल छै, जतय लोक अपन मिथिलाके कला आ संस्कृति जीबाक रखैत अछि। तऽ देख लियौ मिथिला हाटके केहन सुन्दर दृश्य लागि रहल छै। ई दिवालीके तरह पूरा सजायल गेल अइ आओर ओहि मिथिला हाटमे, ई मिथिला हाटके हम एखन गेटपर छी आओर एतऽ अहाँ देख सकै छी टिकट काउण्टर छै। एतऽ अहाँ टिकट कटेबै आओर टिकट कटेलाके बाद जे छै से फेर हमसभ जे छै से एकर अन्दर जेबै आओर ओकर अन्दरके पूरा अहाँके हमसभ दर्शन करायब सारा चीज। तऽ वीडियोमे बनल रहू आओर देखियौ जे मिथिला हाट ई मधुबनीमे अररिया गाँवमे स्थित अछि आओर टिकट काउण्टर छी आओर टिकट कटा कऽ आब अहाँ अन्दरमे प्रवेश कयल जेतै। देखियौ कतेक सुन्दर नजारा लागि रहल छै आओर आब धीरे धीरे हमसभ अन्दर प्रवेश कऽ रहल छी। देखियौ अन्दरके ई नजारा छियै आओर सभ लोग जे छै मिथिलाञ्चलके भ्रमणके लेल आयल छै। एकटा ई टूरिस्टिक प्लेस छै, बहुत सुन्दर छै जे मिथिलाञ्चलमे एहि तरहक जे छै बहुत नीक छै। सभ अपन फैमिलीके साथ, अपन भायके साथ आबै घूमयके लेल एतऽ आबै छथि आओर देख लियौ कतेक सुन्दर जे छै से ई दृश्य लागि रहल अइ अहाँके। आओर एकर देखियौ बनावट। जँ अहाँ नहि आयल छी तऽ जरूर आउ, मिथिला हाटके दर्शन जरूर करू। देखियौ अन्दरसँ दृश्य केहन सुन्दर लागि रहल छै आओर पूरा हरा भरा ई मैदान, लाइटिंग एतेक सुन्दर, सामनेमे पोखरि, बड़ा सुन्दर लागै छै। तऽ वीडियोमे बनल रहू, अहाँके मिथिला हाटक जतेक भी चीज छै सब चीजसँ हम अहाँके दर्शन करायब। तऽ देखियौ ई बगलमे जे बीचमे जे पोखरि बनल छै, ओ पोखरिके नजारा अहाँ देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै। सङ्गे एहिमे बोटक आनन्द तऽ आओरो अलग मजा दै छै। तऽ मिथिलाके एकटा एकटा बहुत बड़का धरोहर देखियौ, एतऽ सब आदमी चलै छथि आओर देखियौ ई बोटिंग कतेक सुन्दर लागि रहल छै। जहन पानिमे ई नाव चलै छै तऽ ई देखियौ ई अपन बुजुर्ग माता पितासँ आयल छथि, हुनका जे छै से व्हील चेयरपर अनने छथि आओर घुमा रहल छथिन। ई अहाँके हस्तशिल्प मने हाथसँ बनायल गेल सभटा बाँसक सामान छै, इहो अहाँ एतऽ खरीद सकै छी। आओर ई देखियौ ई छै बच्चा सबके घूमयके लेल बनायल गेल छै, बच्चा सबके झूला सब छै। तऽ ई सब बहुत सुन्दर लागि रहल छै। आओर आब अहाँके चलै छी भनसाघर। भनसाघर जे छै एतुका सबसँ मेन छै, जे घरमे भनसाघर होइए तेहने तरहक बनावट एतऽ छै। आओर भनसाघरमे आब अन्दरमे प्रवेश करै छी तऽ देखियौ जेना अपना सबके आङ्गन होइ छै सेहो छै आङ्गन। तऽ अन्दर चलि गेलहुँ हँ। आब एतऽ देखियौ जे तुलसी चौरा छै, तुलसी चौरा, तुलसी चौराके बाद आङ्गन सेहो छै। आ देखियौ घरक बनावट, पुरनका घर सबटा अहाँके ओहने भेटत। लालटेन छै आओर अन्दर जहन अहाँ जेबै तऽ एतऽ बहुत सारा चीज एहन भेटत जे पुराना हमसब जे छै से ओकरा आब विलुप्त भऽ रहल छै, मिथिलामे देखैके नहि भेटत। जेनाकि सीक भेलै, जेनाकि उखरि भेलै, जेनाकि समाट भेलै, ओकर बाद जे छै से बहुत सारा चीज एहन छै जे नहि देखैके भेटै। पीसैवला अबै छै अपना मिथिलामे जे यूज करै छी अपन सब, सिलौट लोरही, ई सब अहाँके देखैके भेटत। देखियौ अहाँ ई सीक आब कतहु नहि भेटै छै, जे दूध रखै लेल, दही रखै लेल पहिले यूज कयल जाइ छलै से सब भेटत। एहि सबसँ गहूँम कुटायल जाइ छै, ई सब भेटत अहाँके। आओर देखियौ सामनेमे चूल्हा, माटिक चूल्हा, माटिक चूल्हापर खेनाइयो आब एहिमे अहाँके माटिके चूल्हापर खेनाइ भेटै छै, ई एकटा बहुत। आब देखियौ मिथिला हाटमे अहाँ जे छै से आब एतऽ ई व्यञ्जन सब अहाँ देखियौ, मिथिला हाटके थाली छियै, एहिमे लगभग हर चीज छै, मिथिलाके जते भी व्यञ्जन छै सब छै। तरुआ, तरकारी, चावल, मखानक खीर, बगिया, दूध बगिया, ओकर बाद जे छै से रोटियोमे खुद्दी रोटी, मड़ुआके रोटी, चाउरक रोटी, मकइके रोटी, ई सब रोटी भेटत। तकर बाद तरुआमे विभिन्न तरहक तरुआ देखियौ अहाँ सामनेमे। ओकर बाद अरिकञ्चनक सब्जी, ओकर बाद बड़ी, तीमन, बिरिया आलूके सब्जी, तरह तरहके सब्जी छै, है ने। ई खीर भेल, दही चीनी, मतलब मिथिलाञ्चलके जते भी फूड छै ओ सबटा अहाँके मिथिला हाटमे खाइके भेटत। ओकर बाद देखियौ ई बोटिंगके अलगे आनन्द छै। जहन अहाँ बीच कैम्पसमे जेबै तऽ बोटिंगके मजा अलगे छै। ठीक छै, तऽ बहुत सुन्दर छै ई दृश्य जे छै से मिथिलाञ्चलमे एकटा देखैके भेटत अहाँके। मिथिला हाटके अलगे मजा छै। मिथिला हाटमे हमसब देख सकै छियै जे ई कते सुन्दर लागि रहल छै। आओर हमसब ई पूरा मिथिला हाटके दर्शन कऽ रहल छी। आब हमसब बोटिंग कऽ रहल छी आओर बोटिंग जहन अहाँ करैत रहबै तऽ शूटिंग ओकरा एकटा अलगे मजा छै। वीडियो बनाओ तो कौन दिशा में चला रे बटोहिया, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया। कते सुन्दर लगै छै। हमसब बोटिंग कऽ रहल छी आओर बोटिंगके एकटा अलगे मजा छै। बोटिंगसँ जहन हम देखै छी चारू कातक नजारा तऽ ओ आओरो सुन्दर लागै छै। आओर ई मिथिलाके ई प्रिया मल्लिक जीके आवाज बहुत सुन्दर, आओर ओहिमे चारि चाँद लगा रहल है। मिथिला हाटमे घुमै छी आ मिथिलाके गीत सुनि रहल छी, एकर तऽ अलगे आनन्द छै। तऽ अगर मिथिला हाट अहाँ सब दर्शन नहि केने छी तऽ जरूर आउ, बहुत सुन्दर दृश्य छै। आब ई देखियौ, ई जे छै से अहाँ जे देख रहल छी सामनेमे, ई छियै अपना सबके पहिलुका पुरनका टायर गाड़ी जमाना वाला एहिना रहै टायर। छै। आब तऽ टायर गाड़ी अहाँ देखबै मोटका चक्का वाला होइ छै, लेकिन पुरनका जमानामे जे टायर गाड़ी होइ छलै से एहने चक्का वाला होइ छलै। आओर ई देखियौ बच्चा सबके लेल या जे बुजुर्ग छथिन जे चलि नहि सकै छथि ओहो एहिपर बैसि सकै छथि। ई ट्रेन गाड़ी जकाँ बनायल छै, एहिपर बैसि कऽ चारू कात अहाँ घुमि सकै छी। आओर ई देखियौ बोटिंगके नजारा अद्भुत छै। बहुत सुन्दर लागि रहल छै।